बंद कर, अरे बंद करेंगे ना सर। कितना रात हुआ? चोरी चपाटी वाला बहुत निकल रहा है। अरे 5 मिनट में बंद कर देते हैं। हाँ सर, बंद करिए जल्दी। अच्छा ठीक है, कर देते। घूमेंगे पकड़ाएगा तो फाइन लगेगा। ठीक है, तो कर देते हैं। ठीक है, बंद। जागते रहो। जागते रहो, जागते रहो। चुपचाप सब ताला मारा है। हाँ, ताला तो मारा है। जागते रहो, जागते रहो, जागते रहो। ए, गेट तो खुला है कि चोर ने घुस जाए, इसको सता देते हैं। जागते रहो, जागते रहो। अरे चुट्टा, लगता है मेरे चक्का खोल रहा है। ओहो, इसको तो हम छोड़ेंगे नहीं। क्या चक्का क्या खोल दे, क्या खोल दे, चक्का खोल दे, हैं? चक्का हैं? सर चक्का आपको नहीं तो खोल। मालूम नहीं था, जा गश्ती कर रहे टोल मोहल्ला में। सर जी, हम चक्का नहीं खोल रहे थे। कैसे न खोल रहे थे चक्का? अरे बात समझिए ना, हम चक्का नहीं खोल रहे। कथी? क्या चीज में फंसिएगा? चक्के में न फंसिएगा तो क्या चीज में? अरे छोड़िए ना। तोरा है के की है? चोरवा है। तोरा हम छोड़ कहा देबो? चल, चोरी कर रहे थे आ तब कहते हमने चोरी करते हैं। नहीं नहीं नहीं, हैं? सर, सर हम चोरी नहीं कर रहे थे, पेशाब कर रहे थे, पेशाब। ओहो, हमको सिखा रहा है? हाँ, हैं? सर, कानून का आप सिखा रहे हैं? चोरी में न फंसिएगा तो कैसे फंसिएगा? अरे सर, चोर हम नहीं हैं। कैसे नहीं है आप? हम पेशाब कर रहे थे ना। साफ नहीं करते थे, साफ चक्का खोल लिए थे आप। सर काहे ले हमरा फंसा रहा है? काहे न फंसाएंगे? सर छोड़ दीजिए ना, हम जा रहे हैं घर। नहीं छोड़ेंगे अभी। चल जाइएगा तो और फंस जाइएगा। कहाँ जाइएगा आप? ले जाएंगे थाना पर। थाना पर? हाँ, अभी ये फोन करते हैं। सर जी, हमरा थाना पर कथी ला बिना मतलब के लऽ जा? कथी ले? हम कोनो चक्का अपराध खोलते थे से। अरे चक्का हमरा नहीं कोनो ऋण चाहिए, नहीं कुछो। अच्छा बात करते हैं पहले। देखिए, बिना मतलब का हमको फंसा दिया। फंसा दिया? बुझा केकरा से बात? हेलो। हाँ हेलो, हम है जुनालाल सर। जी झुनालाल बोलिए। एगो चोर पकड़ाया है सर। अच्छा, चोर पकड़ाया है? हाँ। अच्छा। ई चुना अथीपुर में है। अच्छा, चूनापुर में चोर पकड़ाया है? हाँ हाँ। तो ई बोलिए। चक्का खोल रहा था सर। तो ऐसा है झुनालाल जी, हाँ, अभी हम गाड़ी नहीं भेज सकते हैं, काहे कि गाड़ी जो है पंचर हो गया है, समझे? हम लोग भी अभी हाईवे पर में हैं और सब लोग चाय पी रहे हैं मटरू के दुकान में। तो अब क्या होगा सर? ऐसा करिए कि उस कैदी को आप ले जाइए अपने घर पे और उस चोरबा को रात भर अपना घर पे रखिए, सुबह थाना लेके आइए। ठीक है सर। ठीक। रखते हैं सर। की कहलक सर? गाड़ी हो गया पंचर। पंचर भऽ गेलै? हाँ। तब तो तीन हमरा तीन छोड़। गो गाड़ी हमरा जाय दिया। कहाँ जा रहे हैं? रुकिए ना पहले, कहाँ जा रहे हैं? अरे गाड़ी पंचर भऽ गेलै तऽ केना थाना पर? चलिए ना, हमरा तो रहिएगा। अहाँ ओतऽ? हाँ। बुझा, अहाँ ओतऽ हम की करबै? क्या करिएगा? जहाँ जेल में होता है इतना देंगे खाने के लिए, मच्छर कटाइएगा और क्या करिएगा? अरे तऽ हम खेबो नहि केने छी सोहारी तरकारी। चलिए ना, हम खिलाएंगे ना। ओ अहाँ देबै? हाँ, जे खाइएगा से देंगे। तऽ सर जी, एगो बात कहू? हाँ, बोलिए ना। मारबै नहि? नहि। अब क्या करेंगे नहीं करेंगे से आपे के कहते पहले। कहे कनिया है ना घर पर? चल, दिया नहीं करे। नहीं। क्या बोलते हैं? सर जो क्या बोलते हैं? झूठे कहलिए, झूठे कहलिए सर, झूठे कहलिए। अरे ये अभी ये सब की कर मतलब ये एहि दुआरे कहलहुँ आपको सर। कोनो डर नहीं होता है? सर, डर के बात हाँ, तो क्या गप कर रहे हैं? एहि दुआरे कहलहुँ कि सोहारी तरकारी बनेने छथुन कि नहि छथुन। अब क्या देंगे नहीं देंगे तो ऐसे बस अब क्या है? ठीक है सर, से तऽ कोनो मतलब नहि। तब तब पूछ रहे हैं क्या? फालतू में गे दाय गे दाय, तकिया ही डब वाला। हम छी सिंगल, बुझ तऽ कते खराब लगै है के। आँय, नाइन टा के हमर से य सेहो बाहरे बाहरे रहै, कोन हवलदार के ड्यूटी करे से नहि जाय, कखनो नहि घर पर रहैया, हमरा साथे कखनो नहि रहैया। अकेले हम बिस्तर पर औछे काटैत रहै छी, एक कात से ओहि कात, ओहि कात से ओहि कात, दुनू तकिया पर अकेले ओंघराइत रहै छी। ऐसे तऽ नीक समोसा वाला से बियाह गेलै से नीक होइतै। दिन के समोसा छानिते, राति के हमरा लगमे रहितै तऽ कते नीक लगितै। दुनू प्राणी साथमे रहितै, हँसती बजती, खेलती खेलैती। आ हिनका जरे तऽ शौख लगले रहि जाइ। नाइन टाके रहै, कोन दऽ कऽ अबै नहि चलै है के से कोन मुँह अथीमे घुसि जाइ है के। की करू हम, की करू, केकरा कही दिलक बात, के बुझतै हमर बात? आँय नहि कहै साँपके झगड़ा पंच भेल लग लड़बो करू तऽ कैला लड़ू? लोक कहतै देखब दुनू प्राणी लड़ै छै। बुझो हमही हारल जाइ छी, हमही मारल जाइ छी। की करू? सोना कदा कदा सोना या सुन पड़ते हमर से कहै है बुझ पड़े नहीं टके से हमर आबि गेलै के। आँय के करू? लिपस्टिक लगा के मांगे पहले के बार खोल ले छी। कदा सोना तू बाहर निकलो। दीदी ई के लऽ ये? ई चोर है। चोर? हाँ। चोर के घर पे के लोग थाना में रहती ना? थाना में गाड़ी ताड़ी के पंचर हो गया। गाड़ी ताड़ी पंचर हो गेलै? हाँ, तो दरोगा बोलावे कि अपने रूम में रख लीजिए। अच्छा, अपने रूम में रख लीजिए। हाँ। तो अपने रूम में रखो तो अपने सुतबे कता? अहाँ सुतब तऽ हम ताला मारि के चलि जेबै ड्यूटी। आने कि अहाँ फेर चलि जेबै? तऽ की करियै, नौकरी वाला सवाल छै तऽ केना नहि होतै? गई गई तऽ अइबे कैला केली, ओते रहिती। सर छोड़ दीजिए ना। कैसे छोड़ देंगे? चोटी पकड़ के अभी मार छी बेचरा के, मार मार। मैडम कहिए ना छोड़ देना। हे ना अपने बोलिए नहीं मार। हम बेकसूर है। जेते के बल दया लगता है। अच्छा ठीक है, हमने कुछ कहला। हाँ, जो करे कैसे करू। निकालिए। लेकिन हम सुतबै केना बाहर में यार? हो तो बाहर हो, बाहर हो। मैडम हां मामा भाग जा, कोनो गारंटी नहीं। अहाँ तऽ घरो के थाने बना देलियै, जखन तक मन तखन कोनो मुजरिम के लऽ कऽ चलि अबै छी। थाना कहाँ बना दिए हैं? गाड़ी सब पंचर हो गया, दिन में ले जाएंगे। केना कऽ हम सुतबै सएह सोचै छियै। हम जा रहे हैं, हमको लेट हो रहा है। जाइ छियै? हाँ। जाउ, रोज पका के की। बाय बाय। हाँ बाय बाय। बुझो केहन है हमर घर वाला से नहि जान। बुझो कैदी के पकड़ के आनि के घर में राखि देलकै आ हमरा बाहर सुतबै है के, ई कोनो बात भेलै या? तू के बात छै ये। आब केना के सुतू हम भरि राति ओतऽ? कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं, हो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। गिद्दा गिद्दा हमरा बारे में कहै छियै? हाँ। कहि my गय, आइयो ओते तारीफ तऽ कहियो हमर हमर घरवला नहि केलखिन। ए अरे एतबे तारीफ नहि, अहाँके तऽ हम बहुत तारीफ करैवला छी और बहुत तारीफ। हमर तारीफ? लेकिन गाना अहाँ बड़ सुन्दर गौलियै, बड़ सुन्दर, बड़ नीक लगलै सुनऽमे। इहो से सुन्दर सुन्दर सुनायब, अहाँ आउ ने अंदरे। अच्छा सुन्दर सुन्दर? हाँ। कोन? अरे कोन गाना सुनायब? हाँ? चांद के पार चलो, चांद के पार चलो। हाय कहिया से मन करे हमरो कि हमहूँ चांद के पार जैती, लेकिन कोई लए जाए वाला नहीं। अहाँ लऽ जेबै की? अरे चांदे के पार नहीं, अहाँके तऽ सूरज पर बैठा देब, सूरज पर। हमरा सूरज पर बैठा देबै? हाँ। से कोना? अरे कोना, अरे हम छी ना। अच्छा अहाँ बैठा देबै ना? हाँ, खाली सूरज पर आइ गे है, आइ आइ गे। गे? हाँ। तो एगो फोका भऽ जेतै हमरा। अरे नहीं होय देब ना, ठंडा पानि रखने रहबै। ओ हाँ तब तऽ नहि होतै, तब सुति रहब, काल्हि चलब की? नहीं सुनू ना ये। की? कहलहुँ कनि घर खोलि के अंदरे आउ ना। अंदर? हाँ। लेकिन हमर घरवला बंद कऽ के गेल छलखिन तऽ केना कऽ हम खोलि दू? धुर जाओ, अरे घरवला एखन नहि ने ये। बात तऽ सही कहै छियै, हमर घरोवला नहि छथिन, अहाँ अकेले हम अकेले, आ हमरा चाँद के पार जाइयो के मन यऽ तऽ अरे किया नहि? सूरज के पार, सूरज के पार। हाँ हाँ सूरज पर किया नहि हम हुनका आबै से पहिले चलि जाउ। हाँ हाँ घर खोलै छी। जल्दी जल्दी। खोलै छी, खोलै छी, खोलै छी। जा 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 जा। बस बस, घर लगबै दिअ, घर लगबै दिअ, घर लगबै दिअ। आँखि आइ किया फड़कि रहल यऽ से नहि, कोनो चीजमे आइ हमरा मोन नहि लागि रहल छै। आइ हमरा खुद बुझा रहल यऽ किछु ने किछु शंका बुझि पड़ैए। चोरबा तऽ नहि काण्ड कऽ देलकै? हमरा तऽ भाइके बुझा रहल शंका। कोनो चीजमे नहि मोन लागैके मतलब इएह होइ छै। पहिले एते मोन लागै छलै से हद से फाजिल। जखन हम चोरबाके घर पर राखि के एलहुँ हन तखन से हमरा बुझा रहल यऽ। जाइ छी घरे पर देखै लए, किछु ओहनोनी तऽ नहि भऽ गेलै हन। की भेल, की भेल? चुप खसबा कहीं के चुप। जे हमरा घर वाला भूते आइ तक नहि भेलैया से कान तू कहि दे, करि देलही। अब तो हमरा इला टेंशन होइया कि हमर घर वाला जे बुझतै तो न जाने की होतै से नहीं जाने। हमरा तो टेंशन भऽ रहल यऽ आ सबटा अहाँके गलती यऽ, सबटा अहाँके। अरे हमर कोन गलती यऽ? ओहिमे तऽ अहूँके गलती यऽ ने। हम तऽ कथी? मिस कॉले मारने छलहुँ, रिसीव किया कऽ लेलियै अहाँ? देखू, अहाँ सब ने देखलियै चांद के पड़ जाय के, वएह ने भऽ गेलै गलती हमरा बुते, तऽ हम की करियै कि माय के माय आब केना अरे करबै? प्यार नहि ने राखि पेलियै चाँद के पास। सुनो, क्या हो रहा है? बोलिए ना, क्या उल्टी हो रहा है? यो, उल्टी भऽ रहल यऽ। हाँ? और क्या हो रहा है? और की, माथा चक्कर दऽ रहल यऽ। और क्या, फिर क्या हो रहा है? आब कथी होतै, उल्टी सुल्टी से भऽ रहल यऽ बाबा। और किछो नहीं हो रहा है? खट्टा मीठा खाइ के। अरे तोरी के, तेहन बात बोल रहा है सब, हमको बच्चे माथा चकरा रहा है। तेहन बात ओ बोल। जाने अनजाने में गलती भऽ गेलै, ओ हमरा से ना इनका से। अरे तोरी के, मुजलिम यह सब कर रहे थे? नहि सर, नहि, हम तऽ चाँद के पार लऽ जाइ छलियै, ओतबा देरमे अहाँके कनिया रिसीव कऽ लेलकै, तऽ हम की करियै? सब चीज तो आपको अथी है। नहीं मार, नहीं नहीं मारियो ना बाबा। मारेंगे नहीं तो क्या करेंगे? पूजा करेंगे इसको? बाप रे बाप, दोसर का जब नहीं हा बेटा, हम करना हमरा के बाप रे बाप। और रह डिप्टी में, अब जाके कपार पिटला से की होय वाला है? कुछ नहीं होय वाला है, रह डिप्टी में। बाप रे बाप, एहन अमर गेलियै हम दूती, अब चांद के पार कऽ देलकै। बाप रे बाप।